मुंशी जी। हाँ दीपक बाबू। कहलहुँ जे हमरा दिल्ली से फोन एले हन। अच्छा। और आई के आई हमरा दिल्ली निकल पड़ते। ठीक छै, ठीक छै। और हमरा अबै में देरी लगते कियाकि काफी सारा फाइल छै, मीटिंग भी छै, सारा हमरा जे छै डील को अबै के छै। जा धरि हम नहीं अबू ता धरि अहाँ एतुका सारा काम अहाँ सम्हारबै। ठीक छै। और काज के तेजी से आगे बढ़ाओ, काज बहुत स्लो भ रहल यऽ। ठीक है दीपक बाबू, अहाँ हमरा जिम्मेवारी सो सब इहो फैक्ट्री और उहो फैक्ट्री दुनू के देखरेख, दुनू के कारभार अहाँ के ऊपर सौंप के जा रहल छै। पहले टेंशन नहीं करू दीपक बाबू, उधर का भी काज और इधर का भी काज दोनों हम अपना जिम्मेवारी पे लै छी और सब काम तेजी से हम करवाबै छी। और एगो बात और। हाँ दीपक बाबू। पेमेंट के खातिर काज नहीं रुकबाक चाही। ई नहीं कि पेमेंट नहीं आयल त काज रोकबा देलू, जतेक भी पेमेंट छै सब खाता पर में पहुंच जायत। ठीक छै? ठीक छै। हम आई के आई निकले छी, सारा जिम्मेवारी अहाँ के दऽ कऽ जा रहल छी और हमरा पूरा अहाँ पर में भरोसा यऽ, ईमानदारी से अपन काज निभायब। दीपक बाबू, हम तऽ ईमानदारी से अपन काज निभेबे करै छी, ओहिमे कोनो कमी नहीं करै छी। और अहाँ जाओ खुशी खुशी, आ जाते मात्र हमरा फोन कऽ देब कि हम पहुँच गेलहुँ। चलू ठीक छै, देख लेबै ध्यान से। ठीक छै। ठीक छै। आओ दीपक बाबू जाओ, सब काम काज तऽ हम सम्हालिए लेबै, चिंता नहीं करू। मालिक कहाँ गेलखिन? अरे अभी फैक्ट्री चालुए नहीं भेलै, काम मांगे ला चलली, जाओ यहाँ से, जाओ जाओ, निकलो यहाँ से। अरे हम काम मांगे ला नहीं एलिए, हुनका से हमरा काज ये। अरे अब यहाँ के मालिक और मुंशी हम ही छियै, मालिक तो गेलखिन, लेकिन हुनका से कुछ पर्सनल बात करवा के या। हाँ। कौन पर्सनल? साली मुंशी जी, हमरा बेटी के जिंदगी के सवाल ये हमरा बता दिया, शहरी बाबू कहाँ गेलखिन? जिंदगी के सवाल ये? हाँ। हमरा सब मालूम है कि अहाँ की चाहे छियै। अरे जमीन पे रेंगे वाला कीड़ा चाहते कि महल में जाके हम बसू, उ कखनो नहीं हो सके छै। अहाँ जे चाहे छियै कि अपन ई बेटी के गमार के गांव के देहात के उ शहरी बाबू के हाथ में थमा दिए, जय मुंशी के रहते हुए कखनो नहीं है। अरे शहरी बाबू के विवाह हेतै, वो भी हमरा सारू के बेटी के साथ में, आ तोरा साथ में नहीं। निकल यहाँ से। कोई देली मुंशी जी, एहन तो खालियो नहीं होय देबै। शहरी बाबू के बियाह त होतै, मगर हमरा बेटी से होतै कि यहाँ के सारू के बेटी से न। तू हमरा गिरेबान पे हाथ डाल ले हन, हमरा गिरेबान पे हाथ तोरा नहीं पता छौ। एगो एनाहिते तोरे सन के एगो जनाना छलै जे हमरा उ की केलकै, बर्तन माजि के उ पानी जे फेकलकै ने, तनिक छींटा हमरा देह पे पड़लै, ओकरा दामन में तेहन आगि नहि लगलियै, दामन में दाग नहि लगलियै कि आइ तक उ ककरो मुँह दिखाबे लायक नहि रहलै। आ तू मुसमतिया चाहै छै कि अपनी बेटी के विवाह मालिक से करू, सही बाबू से। चल चल तोरा दै छियौ, निकल चल चल हट हट। मुंशी जी, हम आके गोर लगै छी। मुंशी जी, हमरा बेटी के छोड़ दियौ। मुंशी जी, हमरा बेटी के तोरा छोड़ दियौ। बेटी के विवाह करे के बड़ा शौक छलौ न, विवाह से पहले देख एकर सोहागरा केना बनाबै छी। मालिक। अरे हम तो सोचलहुँ कि हम दिल्ली जा रहल छी, अरे तुका सारा कारभार अहाँ सम्हारब, लेकिन ई कथी जे एक औरत के इज्जत के अहाँ के झाँपऽ के चाही से इज्जत के उघार करै छलहुँ हन। इएह संस्कार ये, इएह अहाँ फैक्ट्री सम्हारब। अरे उम्र के कम से कम तऽ लिहाज करू, अहाँ उम्र के तऽ लिहाज करू। कोन एहन बात भऽ गेल छलै हन कि गरीब बेबस और लाचार औरत के लड़की के साथ में एहि तरह के अहाँ काज करै छलियै हन? छी देखू, हम हिनका तरफ से हम हाथ जोड़ के माफी मांगे छी अहाँ से। कखनो कखनो इंसान अपन पावर, अपन पोजीशन और धन के देख के एतेक घमंडता ओकरा माथा में आबि जाइ छै कि सब चीज उ बिसरि जाइ छै कि केना आदर सत्कार करबाक चाही, केना रहक चाही, सारा तौर तरीका ओ बिसरि जाइ छै। ताहि दुआरे हमर मुंशी अपन पावर और पोजीशन के गलत इस्तेमाल करऽ लगलखिन। लेकिन आखिर की बात भेलै जे अहाँ सब एतऽ तक एलियै? शहरी बाबू अहाँ से हमरा बहुत जरूरी बात करे के या। आउ अहाँ आउ, कोनो भी एहन जरूरी बात छलै तऽ अहाँ हमरा से करितहुँ। हाँ शहरी बाबू हम वहाँ से बात करे लायल, मगर अहाँ नहीं चलिए, मुंशी जी चल के। हमरा एकाएक दिल्ली से फोन आबि गेल छल और हम एतऽ से निकललहुँ, लेकिन फ्लाइट देर छै अखन, ताहि दुआरे वापस एलहुँ कि 3 घंटा के रहते ओतऽ, तऽ हम चलू एतै जे छै से तब तक रहै छी। आउ बैसू अहाँ। मुंशी जी मुँह छुपा के कतऽ ठाढ़ छी? आगे हम कोनो भी बात करी ओहिसँ पहिले अहाँ माफी मांगू, ताकि माफी। हाँ माफी मांगबै। गलती गलती होइ छै, चाहे राजा रहे चाहे रंक रहे, चाहे बड़ा पाई वाला रहे चाहे गरीब रहे, गलती अगर कोई भी करै छै तऽ ओकरा माफी मांगबाक चाही। और इंसान वएह होइ छै जे गलत केला के बाद कहै छै जे हम गलत केलहुँ हन, ताहि दुआरे माफी मांगू अहाँ। देखू हमरा से जे भी गलती भेल अहाँके हम हाथ जोड़ के कहू तऽ हम गोर पकड़ि लै छी, हमरा माफ कऽ दिअ। हाँ माफ कऽ देलियै अहाँके, अहाँ से बात करे के नहीं। देखू मुंशी जी, हम अहाँ जाहिठाम के छियै मिथिला के, हमर संस्कृति हमर चीज ई नहि कहै छै कि केकरो नारी के साथ एहि तरह के दुर्व्यवहार करी। ताहि दुआरे कायदा में रहू, कायदा में रहब तऽ फायदा में रहब। जाओ काज देखियौ अहाँ। कहू की बात छलै? बात ई छलै कि देखू शुरू से हम डरे छलहुँ प्यार मोहब्बत के नाम से, लेकिन फिर भी वहाँ पर मीठी मीठी बात में हमरा बहला फुसला लेली और हम वहाँ के बात में आबि गेलियै। फिर दुनू गोटे के प्रेम इतने आगे तक बढ़ जेते हमरा पता नहीं रहा, शायद अहाँ के पता नहीं है। और यह बात हम बताबो ला आयल छलियै, हम ना बच्चे के माँ बने वाली छी। ई अहाँ की की कहि रहल छी? सही कहै छी, हम सही कहै छी। और एहन घड़ी में अगर अहाँ नहीं अपनेबै तो फिर हम कहीं के नहीं रहबै, कहीं के नहीं। और हमर माय तऽ हरियाणा के कतौ 5 रुपया दऽ कऽ शादी बियाह हमर करते, हम ठहरल गरीब घर के बेटी। अब हमर इज्जत मान सम्मान सब वही के हाथ में। हाँ सरी बाबू हम अहाँ के पैर पकड़े छी, हमरा बेटी से बियाह कऽ लिअ सरी बाबू। देखो न तऽ गांव घर में मुंह देखाबे लायक नहीं रह। ओइसे अहाँ हमरा से बड़ा छी और अहाँ अगर फोफी के my भेलियै तऽ हमरो my भेलियै। अहाँ एना पैर पकड़ब ई बात सही नहीं है। बात रहले शादी के, तऽ हमरा पता यऽ कि अहाँ सबके मन में घबराहट होइत हैत कि नहीं जान शादी करते कि नहीं करते, कियाकि दिन समय खराब छै। आइ काल्हि के समय में लोग सब प्यार मोहब्बत कऽ कऽ और लड़की के धोखा दऽ दै छै, लड़की के छोड़ि दै छै और बाद में जाकर लड़की जहर माउर खा कऽ मरि जाइ छै। सच है ने? लेकिन हम एहन नहीं छी। हम अहाँ के नहीं धोखा देब, नहीं हम अहाँ के छोड़ब, हम अहाँ से शादी करब। लेकिन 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 ओहिमे एगो शर्त है। शर्त? शर्त हमरा तो पैसा कौड़ी नहीं है जहाँ के दान दहेज देम, तिलक देम या कुछ, हम तो गरीब आदमी। अब देख लियो, हमरा से विवाह करे खातिर अहाँ के वो शर्त मानऽ पड़त। हम हर शर्त मान ला तैयार छी, अहाँ कहू। सोच लियो फिर से। जब प्यार करे घर में सोचबे नहीं के लिए तो आप कहाँ से सोचिए। हमरा अहाँ के सारा शर्त मंजूर है। सोच लियो एक बेर और, तखने अहाँ के विवाह भऽ सकैया हमरा से, जब अहाँ हमरा शर्त मानब। अहाँ शेरी बाबू कहू कौन शर्त है, कहबै तबे ना हमहूँ जानबै। देखू हमर पूरा परिवार दिल्ली में है। हाँ। ताहि दुआरे हमर शर्त ई है कि हम दिल्ली में बियाह नहीं करी और एतुका रीति रिवाज के हिसाब से अहाँ सबके जे तौर तरीका या विवाह करे के, ओहिमे रहि कऽ हम फोफी से विवाह करी। और यह हमर शर्त है कि अपन मिथिला के जे कल्चर छै, जे परंपरा छै, ओकरा देखैत विवाह करी। हमर शर्त है कि फोफी एक नीक गृहिणी बनि कऽ हमरा घर में जायत और हमरा घर के सम्हारत। हमर शर्त है कि फोफी कहियो हमरा साथ विश्वासघात नहीं करत। हमर शर्त है कि फोफी सिंदूर के लाज हमेशा बचा के रखत। अहाँ के हर शर्त हमरा मंजूर है। तो हमरो ई रिश्ता मंजूर है। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल वीडियो अपने सबके जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, गांव समाज में एहन होइत रहै छै, कोनो भी अनजान लड़का से लड़की से प्यार मोहब्बत कऽ लेलक और बाद में वो लड़का छोड़ि कऽ चलि जाइ छै और बाद में ओकर परिणाम तऽ बुझबे करै छियै कि की होइ छै। लड़की जहर माहौर खा कऽ मरि जाइ छै, फांसी लगा कऽ मरि जाइ छै। ताहि दुआरे अहाँ सबसँ हाथ जोड़ि कऽ निवेदन करै छी कि एहि तरहके बात नहि हेबाक चाही गाँव समाजमे। कोनो अनजान व्यक्ति जकरा अहाँ जानै पहचानै नहि छियै, कहाँ के छै नहि छै, और ओकरासँ अहाँ प्यार मोहब्बत करै छियै और बादमे जाकऽ अगर अहाँके ओ छोड़ि कऽ चलि जाय तऽ की हैत अहाँके। ताहि दुआरे जतऽ माँ बाप कहै छै ओतहि अहाँ शादी करू, ओतहि रिश्ता करू और कोनो भी अनजान व्यक्तिसँ एते जल्दी विश्वास कऽ कऽ ओकरा पर प्यार मोहब्बत नहि करू। चलू, ई शहरी बाबू अहाँके नीक छलै हन तऽ विवाह कऽ लेलकै, अपना लेलकै, लेकिन हर आदमी एक तरह तऽ नहि होइ छै। ताहि दुआरे वीडियोसँ अहाँ सबके सीख हेबाक चाही कि कोनो भी अनजान व्यक्ति पर भरोसा नहि करू, प्यार मोहब्बत के चक्कर में नहीं जाओ। सबसे पहले अपन कैरियर के देखू और कैरियर जहन बनि जेतै ताहिके बाद तो शादी विवाह प्यार मोहब्बत सब किछु हेबे करतै। नया नया वीडियो देखबाक लेल हमर सबके चैनल के सब्सक्राइब करू, वीडियो के लाइक करू, ज्यादा से ज्यादा शेयर करू और हाँ, Facebook page AM film production के भी अपने सब फॉलो करू। हर दिन नया नया वीडियो पर अबै छै। फिर मिलब नया कहानी लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।